खुशखबरी खुशखबरी खुशखबरी। आइ अपने सब लए लऽ कऽ एलहुँ हेँ खुशखबरी। तऽ सुनल जाउ की अछि अपने सबके खुशखबरी। ई खुशखबरी हमरे टा नहि, ई समस्त मिथिलावासीके अछि, समस्त मैथिलानीके जे मैथिलीसँ बिलोंग करै छी, सब गोटाके लेल ई खुशखबरी अइ। एहिसँ पहिले हम एकटा पोस्ट सेहो डालने छलहुँ, किछु लोक पोस्ट सेहो देखने छलथि आओर जे बाँचल छी से ई वीडियो देख लेब। आओर बताबी अपने सब लेल ई की खुशखबरी अइ। तऽ ई खुशखबरी अइ सी बी एस ई मे शामिल भेल मैथिली भाषा। कक्षा 1 सँ 8 तक मैथिली भाषाके मातृभाषाके रूपमे मिलल मान्यता। अपने समस्त मिथिलावासीसँ आग्रह, हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी जे जनगणना भऽ रहल अछि आओर ओहि जनगणनामे अपने सभ गोटा मातृभाषामे अपन मैथिली लिखाबी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।